साल के दिन छै। आइ सब गाँव में देखियो गन सब खुशी खुशी मना रहल है नया साल, आ हम एतऽ एतऽ देखू हम केना छी। आइ आइ सोचने छलहुँ ललमुनिया जान के हैप्पी न्यू ईयर 2022 के बधाई देबै, आ से हमरा कुछ नहीं समझ में आबि रहल है, की करू नहीं करू। एक घंटा से फोन लगा रहल छी, फोन काटि दै है कन। ए, फोन केना उठाय तो कहीं ओकर बाबू होते ओकरा पास में। रे दोस्त कोना मिले जाइब रे, देबै कोना बधाई रे। रुक रुक रुक, हमरा कुछ सोचे दे। हाँ हाँ सोच सोच, किया तऽ हमरा तोरा पता है, किया कि हमरा देखी नया छै जोश नया उमंग नया छै फरमाइश, नया छै जोश नया उमंग नया छै फरमाइश, कोना जाकऽ कहबै जानू के हैप्पी न्यू ईयर 2022। रुक, एगो आइडिया आबि गेलौ। की? एगो आइडिया आबि गेलौ। बैस गेली। ई की करै छी? दोस्त तू ई माथा पर उठा, बुझलिही, आ तोरा ओकरा घर पर पहुँचै के होकन, कहे कदीमा ले कदीमा 20 रुपया में भरि छिट्टा, बुझलिही, 20 रुपया में भरि छिट्टा कदीमा तोरा कहै के होकन। कदीमा अयते कहाँ से? हम छियै ने रे। आ तोरा तू कदीमा छी? हाँ बुझी हम कदीमे भऽ गेलियो आइ। तोरा चूल्हा पर जे धऽ के जला देतो तऽ? चूल्हा तक पहुँचबै तब ने, आँय चूल्हा तक पहुँचबे नहि करबै, तू खाली ओतऽ घर तक पहुँचा दे। जब घर में पहुँच गेलियै ने तऽ इंसान जकाँ पहुँचबै ओकरा घर में आ शैतान जकाँ ओकरा अड्डा जमा लेबै। दोस्त बैस चुकल छियो, जल्दी चला। चल दोस्त चल, कदीमा लेबै कदीमा से कही। लेला कदीमा लेला कदीमा लेला कदीमा लेला कदीमा कदीमा हा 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 लेला कदीमा लेला कदीमा कदीमा हा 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 हा। काका। हाँ बौआ। बेटी जवान भेल जाइ छै, शादी विवाह ओकरा करबहक से न? हाँ बौआ। खराब चलै छै। हाँ बौआ सही कहै छै। अरे शादी तऽ हम करबे करबै, पर देखी अच्छा बर खोजै छियै तऽ अच्छा घर नहि मिलै है, और अच्छा घर मिले है तऽ अच्छा बर नहि मिले है। तऽ की करबह कक्का, आब समये ओहन चलै है। तऽ सही तू बात। ओकरा अथी कऽ के चलबह ने। आ मिलबो करे है बौआ तऽ तेते पैसा मांगे है कि माथे खराब है सुन के। की करियो। तऽ महंगाई तऽ भेले जाइ है बुझलह। हाँ हाँ। और तू अथी बेटी जवान भेल। अच्छा अच्छा। देख। ए, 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 तू कहाँ चल रहा है? देख। बाबू। हाँ बाबू बोल, कहाँ चल रहा है? आइ तोरा पता नहीं छ, आइ नया साल के दिन छियै 2022, तऽ ताहि दुआरे हम जाइ छियै अपना सहेली सबसँ मिलै लए। सहेली से जाइ से मिले ला कि सहेला से गे? हाँ? हमरा चलाबै छै हमरा? हाँ हमरे जलमल हमरा चलाबै छै गे? उ जा जा बंठा से मिलेला आ जाता सहे सहेली से मिलेला। चल एतऽ से तू अगर पार भेला एक कुल डेग तो टंगी तो हम तोड़ देबो। चल घर में। हमरा बाबू चल घर में। पता चलि गेलै जो बंठा से मिले ला जाइ छै, हमरा तब समझे नहि आबै छै। बाबू आइ नया साल के दिन में किया जे छै से लक्ष्मण रेखा तू घीच देलहो? खबरदार ज्यादा सवाल जवाब केला तऽ जितना कह जो उतना कर। चल घर में चल। बाबू। चल ने टंगी तोड़ देबो। गेला। बाबू हाथ जोड़ै छियौ, आइ हमरा जाय दऽ, काल्हि से हम घरे में रहब। कोई जरूरत नहीं है, घर में बैठ बैठ। जे भी तोहर सहेली हेतौ तो यहाँ पर मिल के जेतौ। जा यहाँ कन सहेला सहेली से मिले है। बुआ प्रमोद। हाँ काका। की कहियो यार, एगो बेटी है कन। हाँ। एक काम कर। हाँ। जो पचकटवा खेती है ना। अच्छा। जो ओकरा कनी जोतवा दिहे तो। अच्छा ठीक है काका, तो हम जाइ छियै, बुझल? अखन नहीं खेबा, हम जाइ छियै तो जोत लाबा, देबो। लाबा। तू कखन तक एबा? हाँ? कखन हम तक आबै एबा? छियै, 1 घंटा में आबै छियै घूमे टहले जा। अच्छा ठीक है, तो पैसा ले नहीं आई है। हाँ हाँ ठीक है। अच्छा ठीक है काका। कदीमा लेबै यौ, 20 रुपैआ भर छिट्टा छै। कदीमा लेबै यौ, 20 रुपया भरि छिट्टा छै। हो कदीमा वाला। हाँ। हे बड़े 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 बड़े, आयो 20 रुपया भरि छिट्टा? हाँ हाँ। अहाँ तऽ लौ तऽ उतारू ना। नहीं नहीं, लेबै तखन उतारब, देख। अरे देख के। लेबे करबै, उतारू ना। नहीं नहीं, देख के सब छोड़ दे है, देखे वाला काज नहीं, लेबै तब बात करू। अरे यहाँ पे देखे वाला हम काज नहीं करे छियै, हम पूरा छिट्टा खरीद लेब, उतारू। उतारे के नहीं, घर में हम उतारब, यहाँ पर नहीं उतारब। अच्छा चलू चलू चलू, घर में चलू, चलू चलू, अहाँके जे मर्जी। एम्हर ला, एम्हर एम्हर एम्हर। हाँ, उतारू यहाँ पर रखू। अरे उतारू ने, बड़ बहुते कदीमा है यो। हाँ हाँ, देखे छियै जुआयल। बाप रे, कदीमा के तऽ डंटी तऽ उठबे नहीं करे, बड़ भारी कदीमा है यो। जुआयल कदीमा छै, आइ काटबे कर लिए हाँ। ओ तऽ म कदीमा एना हिल डोल कथला करे है यो? जिंदा कदीमा छै, कहै छी ने, आइए काटलिए हन। अहाँके जे एना करके पकड़त तऽ अहाँके नहि छोड़ लगत। छोड़, धोती खुल जाए, एना कथला करे छी? कदीमो के ना होइ छै। एक काम करू, लिया 20 रुपया। हाँ सरकार, 20। बुझलियै? ठीक। आ एकरा तेना नहि भांगबै न, एकरा अगाड़ो पता चलतै न पिछाड़ा पता चलतै। अखन नहि काटब, जखन बनायब तखने काटब। अखन काटबै तऽ सड़ि जेतै, अखन छूछा नहि करब एकरा। ठीक है, ठीक है, हाँ जाओ। हाँ। ये बुच्ची। हाँ बाबूजी। हम जाइ छियै खेत में, आ ई कदीमा के बढ़िया तरह से बना के रखिया, बुझला? कदीमा ले लो? हाँ। हाँ, देखिए ना कितने कदीमा ले लिए हन। गए गए, यहाँ कदीमा तो एक हफ्ता तक चलते अपना। बाबू, एक छिट्टा कदीमा के ले लो, ले लो, लतो रहे तो थोड़े माने लतो रहे। इधर महंगाई कितने नहीं है, देखे नहीं सही, सब्जी सब के रेट कितने बढ़ रहा है गन, तें दुआरे 20 रुपया में तो गेलन एते सारा कदीमा। ठीक छै, जा तऽ एकर हम जे छै सब्जी बना लै छी आ भात बना लै छी। हाँ, बढ़िया से काट के बिस्ते बिस्ते काटिया, बुझला? हम अच्छा, जाइ ठीक। छियो खेत। ठीक छै तऽ जा। आरो तोरी में बुढ़वा की कह के चलि गेलै अपना बेटी के? आय कहलकै बीचे बीचे दाय भांगि दिए, अगाड़ी एक साइड कऽ दिए आ पछाड़ी एक साइड कऽ दिए। अगर जे ई कऽ देतै तहन तऽ हम नया सालमे ने मौगी रहब ने मर्दाना रहब, बीच बीचमे अटैक के हाय हाय बाय बाय करिते रहि जायब। ऐसे बढ़िया कुछ करू। आब कदीमा के जे छै से भाङि दै छी, फेर उठबै छी आ बीचो बीच एकदम जे छै सब भाङि दै छियै कदीमा के। आय लाल, तू? हाँ हाँ, हम छियो हम। अरे तुमसे मिलने आया कदीमा के बहाने, अरे तुमसे मिलने आया कदीमा के बहाने, कदीमा के बहाने, नया साल के दिन में, कदीमा के बहाने, नया साल के दिन में तुमसे मिलने आया कदीमा के बहाने, बुझली? देखा हो पहली बार साजन के आंखों में प्यार, देखा हो पहली बार नया सालों में आंखों में प्यार। जानै छी, हम जल्दी जल्दी से तैयारी भऽ कऽ आ जा रहल छलियै तोरा से मिलै ला, लेकिन हमर बाबू तऽ जानै छी जे कतेक बदमाश छै। एकदम एना कऽ लकीर घीच देलकै जे एहि सब तऽ रेखा पार नहि कऽ सकै छी, नहि जा सकै छी। तखन सब बहुते घरमे कानै छलियै। तू तऽ अपना घर में चलिए, हम अपना ओतऽ तऽ बेचैन भेल चलू। हम दोस्त आयल, हम दोस्त के कहलियै ई बात एना एना, तब कहलकै दोस्त चल, हम तोरा लऽ जाइ छियौ। कहलियो कि हमर बाबू कहाँ हटि जेतै, चल ने घरमे। हाँ चल। छुपा दै छौ, आए तखन बात करम दुनू आदमी। हैप्पी न्यू ईयर 2022। सेम टू सेम, 2022 के नया साल के मुबारक। सोना के हरबा लेबो रे यारबा, सोना के हरबा लेबो रे यारबा, मनबो नहीं अब नया साल में। एगो हम हमर दिल चुम्मा भेज देब व्हाट्सअप मोबाइल पे, एगो हम हमर दिल चुम्मा भेज देब व्हाट्सअप मोबाइल पे। से किया रे? गे भरि साल तू लैत रही है चुम्मा व्हाट्सअप पर। वाह। हम तऽ सहिए नहि कहलियौ, सोना के हार की देबो आय। तोरा तऽ एकदम व्हाट्सएप वाला मोबाइल दऽ देबो आ तकर बाद व्हाट्सएप ऑनलाइन बात करबो तोरा से खूब। जानै छी ओ तऽ बात हेबे करतै, लेकिन नया साल में सबके बॉयफ्रेंड देखी की सब गर्लफ्रेंड के दऽ रहल छै। के तोरो देबो गे। सुन ना, एगो बात कहै छी। हाँ, कह ने। एनिया एनिया। की कहै छी रे? हमरा के गोरी दुल्हा बना, दुल्हा बना गे, दुल्हा बना। हाँ। कहबे तऽ खाना बनाई देबो। अच्छा। कहबे तऽ गोरबो दबाई देबो। सुन ना गे। हाँ, बोल ले रे। कहबे तऽ खाना बनाई देबो। अच्छा। कहबे तऽ गोरबो दबाई देबो। हमरा सनक नहीं मिलतौ गे दुल्हा। डिबिया बर के गोरी खोज ले, कपड़ा लत्ता सब धोई देबो, रतिया में गई सेज सजेबो। अबे जवानी के हियरा जुरा, हियरा जुरा गे, हियरा जुरा। कहबे तऽ खाना बनाई देबो, कहबे तऽ गोरबो दबाई देबो। सुन ना गे। अरे आय। हमरा से जे तू बियाह करबही तऽ हमरा कतऽ रखबही तू? कतऽ रखबै? हाँ। बाबू हमरा घर जाय देतै तऽ ठीक छै। हाँ। अगर नहीं जाय देलकै हाँ। तऽ भुसकार है जिंदाबाद। भुसकार? ओ भुसकार में रखबो तोरा। आ जो भुसकार में तुम रखै छौ, हम नहि रहबो भुसकार में। आइ गे बिलाइ के देखी तऽ बिलाइ जाय है भूसा वाला घर में जाय कन आ दू चार गो बच्चा दऽ के चलि आबै कन। कुत्ता के देखी तऽ 10-12 गो बच्चा दऽ दे कुत्ता। हाँ, आ हम एको गो बच्चा नहीं दऽ सकै छियै भुसकार में। किया कहतौ? रे, हमरा तऽ समझे नहि आबै छै तू की बोलैत रहै छी से। समझ में नहीं है ना? ना। कहा लियो बिलाइ सबके देखी भुसकार में जे जाय है तो 2 गो 4 गो बच्चा दऽ के चलि आबै है कन। आय ओहि भूसा वाला घर में। कुत्ता के देखी कुत्ता जाय है तो 10-12 गो बच्चा दऽ दे है कन भुसकार में। आय आ हम दुनू गोरा जेबै तऽ अपना दुनू गोरा एको गो बच्चा नहीं देबै की ओहिमे? अच्छा ठीक छै, तोहर बात हम समझ गेलियो। ठीक छै, लेकिन तोरा से बियाह हम करबो केना? ई जोगाड़ तऽ तोरे लगबऽ पड़तौ। तू खाली हमर सपोर्ट में रही है। हम तऽ सपोर्ट हमरा सपोर्ट में रही है आ तोरा बाप से हम फरियालबो। तू खाली हाँ में हाँ भरैत रही है। हाँ, कदीमा के तरकारी तऽ बनि गेल हेतै। जैसे गर्मे गर्मे भात में कदीमा के तरकारी के सौन देबै आ जे बढ़िया तरीका से खेबै कि देखै ठंडी में की मजा एतै, गर्मी के मजा आबि जेतै। आँय ये अपना ए बच्ची, लेकिन आवाज कतऽ से आबि रहल हन? देखिए गुदुर गुदुर के। करू बादल कही बाबाई गुलाबी तोहर गाली गोरिया, करू बादल कही बाबाई। मधुबनी में रे बाली है रे लो, बाली है रे लौगे, बाली है रे लो, जे बाली पेलक। अच्छा। जे बाली पेलक भ गेलै ओने हार। अरे मसमतिया के बेटा, सार मसमतिया के बेटा, अरे कत्तो गेला रे? रुक गई रही। आ अच्छा भाई, रुक ना। आ आबे दे, पहुंच गई। आ आ आ बर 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 दांत काट ले, दांत। आ अरे आ ए ए सरवा चोरे। आ आ ए ए सरवा चोर रे। आ रे ए सरवा, अरे बाप रे। ए चलो। रे ए सरवा रे। हम जे मकसद से आयल छलियौ ओ मकसद हमर पूरा भऽ गेलौ। रे रे हैप्पी न्यू ईयर। ठहर सरवा, ठहर। अबे दे, अबे अबे दे सरवा, अबे दे। रुक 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 रे मसमतिया के बेटा, रुक। आ आ सरवा, तोरा हम बताबै छियौ सरवा, नया साल में आके हमरा तेहन जगह दांत काट देलक मसमतिया के बेटा। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटर के सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हाँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।